जीवन जीत और हार के खेल छी, समझदारी से खेलू। जीवन जीत और हार के खेल छी, समझदारी से खेलू। यदि होशियारी नहीं अपनेबै तो जिंदगी भर हार के झेलू। जिंदगी के संघर्ष दुखद भी होइ छै, सुखद भी होइ छै। जिंदगी के संघर्ष दुखद भी होइ छै, सुखद भी होइ छै। फरक तऽ संघर्ष करे वाला पर पड़ै छै। यदि विश्वास खुद पर करबै तऽ सुखद और भर दोसर पर पड़बै तऽ दुखद होइ छै। संघर्ष के आगि में डूबि कऽ बढ़ाओ अपन शान। संघर्ष के आगि में डूबि कऽ बढ़ाओ अपन शान। जीत के झंडा गाड़ि कऽ बनाओ अपन पहचान। आदमी तऽ आलोचना करबे करत, आदमी तऽ आलोचना करबे करत। अपन काम पर राखू एहन फोकस जे आलोचना करैवला व्यक्ति आलोचना करैसँ पहिले अहाँसँ डरत। मुसीबत के समयमे या तऽ इंसान खुद टूटि जाइ छै या तऽ रिकॉर्ड तोड़ै छै। प्रश्न अहाँ पर छै, अहाँ खुद टूटबै कि रिकॉर्ड तोड़बै। लक्ष्य प्राप्ति के यात्रा में जब असफलता मिलै छै, लक्ष्य प्राप्ति के यात्रा में जब असफलता मिलै छै, आदमी हौसला के छोड़ि दै छै। याद राखू, हौसला आदमी के नहीं छोड़ै छै। ककरो चाहत के जाल में नहीं पड़ू, ककरो चाहत के जाल में नहीं पड़ू। ई स्वार्थी दुनिया में ककरो से प्यार नहीं करू। सिर्फ अपन सफलता के लेल मरू। झूठा आश्वासन और झूठा वादा करे वाला इंसान से जते सकबे ओते ज्यादा डरू। बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ जुड़ल रहिए इंस्पायरिंग your life channel से और ई कोटेशन के माध्यम से अहाँ के जरूर कुछ न कुछ प्रभाव पड़ल हैत। यदि प्रभाव पड़ल हैत तो वीडियो के लाइक करब और साथी सब ले वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करके उत्साह जरूर बढ़ायब। बहुत बहुत धन्यवाद।